केहना समय आएलै, बेटा पुतहु नहि माय बापके भेलै। किया हो रामा, बेटिए से चलतै अब संसारा हो राम। केहन समय जुग चलि एलै से नहि जानि। जाहि बेटा पुतहु लए एते केलहुँ, ओ बेटा पुतहु एहन निकलि जायत आइ तक नहि सोचने छलहुँ। की सपना देखने छलहुँ, बेटाके बियाह करब, पुतहु घरमे आयत, सुख देत दुनू प्राणीके, आ से एते दुख दऽ रहल यऽ, दुख दऽ रहल यऽ। आँय, बुझक तऽ जेहो वृद्धा पेंशन मिलै छल रुपैआ दुनू प्राणीके, चाहे है बेटा पुतहु ओहो हमरा दऽ दिअ, आ से जे नहि देलियै वृद्धा पेंशन वाला रुपैआ, से दुनू प्राणीके हमरा मारि मारि के आ घर से धक्का मारि के भगा देलक। अब कहियो एहि अवस्था में हम कहाँ जाइए, कहाँ जाइए? तब जाके सोचलहुँ कि एगो बेटी यऽ, ओहो तऽ हमरे संतान यऽ, किया नहीं ओकरे नंग जायब आ ओकरे नंग रहब दुनू प्राणी। बेटा पुतहु से तऽ बेसी तऽ मानत, मानदान करत। हाँ, सही बात कहला, सही बात कहला। किया तऽ ओहो अपने सबके जन्म ले गे, ताहि दुआरे चल चल बेटी के कहबै कि दाइ हमरा रहै दे एतऽ, दू वक्त के रोटी दुनू प्राणी के दऽ दिहे आ कहुना अपन जिंदगी हम काटि लेब, कहुना जिंदगी काटि लेब। दुनिया कहाँ से कहाँ गेलै आँय, लोक तरक्की पर तरक्की केलकै, आ एगो हमर मर्दाबा जे है भरि दिन सुतल रहै है, महीना में 2 दिन काम केलक आ 4 दिन बैठल रहलक आँय, ओहिसँ घर द्वार चले वाला है। आ ओहि ला जे कहै छै तऽ हमरा कहतै कि आँय हम काज करे जा छियौ ने, काज करे नहि जाइ छै तऽ कथी खाइ छै आँय? 2 दिन कमाइ छै, 1500 रुपया कमा कऽ लाबे ताहिसँ घर चलतै आँय? लोक सबके देखै छी कोठा सोफा पीट लेलकै आँय, कते लगानी भिरानी लगबै, आ हमरा देख घरो चलाबै ला एगो रुपैआ नहि आँय? नून खाता तेल ला झका, तेल खाता नून ला झका, आ से मर्दाबा बुझबे नहि करै छै आँय? एते बेर ले कमर चदर ओढ़ि कऽ सुतल है। लोक काम काज करे वाला सवेरे सकाल उठि कऽ जाइए, काम काज के पता लगबैए से नहि, आ ई सुतल है। बजर खसुआ के एते जे बोलै छियै तकर नीने नहि टूटै है, जे नीने नहि टूटै है। ये ये ए, की है, की है? ये ये केन है, की छी ये? की छियै, की छियै आँय? काम काज करे के मन नहीं करैया आँय? खाली 24 घंटा सुतल रहे, 24 घंटा सुतल रहैया, कमर खेंडावे दिन कहाँ से कहाँ उबर के या माथा पर सूरज जले, पूरा काम काज हम कऽ लेली। अब जब भी से कमर ओढ़ के जे सुतल छियै से लोक सब काम काज करे गेलै कि नहीं, गेलै कि नहीं? भरि गा के लोक काम काज करेला, कथी करै छियै सुति के? कथी मिले अहाँके? खबे पीबे कतऽ से आँय? अरे तोरी ये 2 दिन तक काम के लिए कम से कम एको हफ्ता तो आराम करे दिया। ऐ, ये देह है कि मशीन है ये से कहू ना। ना ये हमर देह नहीं है, हम जे भोरे से साँझ ले जे काम काज करे छियै से नहीं हमरा हमर देह है, हम तऽ मशीन छियै, बुझलियै आँय? खाली एगो अहें के देह है। आ ये देखै छियै हमरा से पीछे पीछे सब शादी बियाह कऽ के एलैया, सब मार गहना गुड़िया कपड़ा लत्ता झमका के चलै है, आ हमरा कथी है? सबके मुंह तकै छियै आँय, जे देखै छियै फन्ना के बोके एते पेड़ करतै हमरो साया कमाइ तऽ जैती आँय, आ से नहि सुतल रहैया 12 बजे दिन ले जे सुतल रहैया, बजर खसुआ नहि उठली, नहि उठली, ई मर्दबा के मुंह पर बजर खसुआ नहीं कर। हाँ, ले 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 करैया जे उठे के नाम नहीं ले, एते कहै छी से गे माय गे माय तंग तबाह हो के हम एहि घर में रहै छी आँय, नहीं बोलै छी तऽ ई कहैया नहीं बोले, एते कहीं कोरिया मर्द भेलैया आँय, एते कोरिया मर्द भेलैया, ए। सब दिन एहि घर में हम दुख काटते रहि गेली। हम मरद छी कि बरद छी गे जे हमेशा जोतैत रहबे तू हमरा आगे? यौ देखै छियै रिंकिया के पापा सब 7 बजे भोरे उठे है, नहाय है, सोनाय है, आ लाइन छात में लै है काज करे ला चाही। अहाँ लेखन नहीं है कोई, न माल जाल के खियाबै पियाबै, न घर में कोनो काम काज करबै, न बाहर आ जेबै करे ला, तऽ केना दिन दुनिया कटत? आइ जे 2 प्राणी छियै तऽ कनितो कऽ के खा पी लै छै नून रोटी गुड़ा सुरा, आ बाल बच्चा होतै ओकरा पढ़ेबै लिखेबै कतऽ से, ओकरा कपड़ा लत्ता कतऽ से देबै आँय, कतऽ से खियाबै पियाबै, से किछु सोचै छियै अहाँ? एक बात बता। कथी हम ए, बात इधर बता? सुन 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 सुन, बड़ा चंचनाय छै जे हम कथी लए कमाउ, केकरा लिए कमाउ, अखन बाल बच्चा नहि होत, जहिया होत तहिया। वैसे भी तऽ सरकार देखै छी जन्म से लोग के मरण तक के खर्च खर्चा देबे करै है, तऽ हमरा कमाए के की जरूरत या? हाँ रे मर्दाबा, सरकारे के भरोसे रह। चले आ जाहि दिन जे सरकार नहीं देतौ ताहि दिन मुँह बाक आ टिंगा बिदर का फुलबरिया चलि जइहे। हाँ बजर खसुआ नहीं तर सरकार के भरोसे रहे, एते आदमी नहीं कमाए खटाई है, नहीं जाहे काम काज करेला, सरकार के भरोसे रहे छै काम। कहलियौ बेटी के घर पर चलि एला, कोनो एहन बात नहीं बतैहे, बुझले? के नहीं बतेबै। दाइ छा गे, दाइ छा गे। हाँ? बाबू माय के देख दे बाबू। हाँ गोर लगै छियै। नीके रह। गोर लगै छौ माय। नीके रहबै। कहलियै बाबू फोन नहि कैल ह आ चलि एना, फोन करता तऽ सबेरे सकाल खाना पीना बना के रखतियै ने। बुझी। अला बैठ। अरे एहिमे फोन करे के कोन बात छै? आँय, माय बैठ ना। ई पाहुन सुतले छथुन अखन तक? की कहिया बाबू हो, यही बेर ले सुतले रहै छै, काम काज करे नहि जाय के नाम लै छै। बड़ा घर के व्यवस्था खराब है, बुझल है? जा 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 जा, काम काज नहीं करे ला जाय। हाँ नहीं, आ कतना बेर जगलियै भोरे से अभी तक नहीं उठलैया। रुका बाबू, हम उठबै छी अखन ते। रे कोठिया बजर खस आय, कोर कुटुम घर पर आयल तो अभी लेते ने दुपहरिया ला नींद घिचै छै। आय बाबू माय ने उठो नहीं। अरे बाप रे। जे बाबू माय एली। हां हां। जा जा जा, अखनी एलखिन। पाहुन। आ सासू माँ जी गोर लागै छियनि। नीके। ससुर जी गोर लागै छियनि। नीके रहू पाहुन, नीके रहू। कहलहुँ एते बेर तक अहाँ सुतल छियै तऽ काम काज पर कखन जेबै? आँय, किया नहि काम काज करै छियै? दूगो रुपैआ किया नहि कमा के घरमे दै छियै? आँय, एनामे परिवार चलत? बाबूजी, 2 दिन तक कमेबे केलिए, आब कम से कम एको हफ्ता न बैठ के खाइए। थक जाइ छी हम। बुझियौ, लोक 2 दिन कमेतै आ एक हफ्ता बैस के खेतै? आँय, एनाहिते घर चलत? खैर, ई सबके बात छोड़ू, अहाँके मैटर यऽ। देखू पाहुन, कमा खटा के हमरा बेटीके देबै तभिए ठीक रहत, तभिए घर बढ़िआँ जकाँ तरक्की करत। आँय। कमेबै, कमेबै बाबूजी, कमेबै। समय एतै तऽ जरूर कमेबै, मेहनत करबै खूब। हाँ हाँ, करू मेहनत। कहलियै गे बुढ़िया, जो ना दाइ साथे जो ना, काम काज में हाथ बटा दहक ना। ठीक बता दे। बाबूजी, बैठथिन ना यहाँ पर, आथिन ना, धूप में कथला बैठल छथिन, ठंडा में बैठथिन। कहलियन हाँ। ठीक छथिन ना? बढ़िआँ छी पाहुन। केना केना अचानक चलि एलखिन, फोनो नहि केलखिन एको बार कि हम अबै छी, तऽ कुछ कुछ मंगा के रखतियै हिनका लए। बुझक केना ई अपन जमाएके हम बताबू कि हमर बेटा पुतहु सब घरसँ भगा देलक हन, ताहि दुआरे एलहुँ हन एतऽ रहै लए। आँय, कहबै तऽ की कहतै हमर जमाए? नहि, बातके पलटि दै छी, घुमै फिरै लए एलियै। ओ। घुमै फिरै लए कहलियै, बेटी गाँव गेला बहुते दिन भऽ गेल। अच्छा, नीक। जाइ नीक। छी, बेटी जमाए से भेँट घाँट कऽ लेब, किछु दिन रहब आ चलि जायब। आहा, ठीक केलखिन बाबूजी, एलखिन भेंट घाट करऽ, मगर कते दिन रहथिन? कहाँ, बस किछु दिन रहब, 2-3 दिन रहब, दू चलि जायब। 3 दिन? हाँ। अच्छा, कोई दिक्कत नहीं, रहथिन 2-3 दिन। कहलियो माँ, भैया भौजी के की समाचार ह? सब नीक से रहै है ना? आ माय के की भेल? किया काने लगली? आ माय, कथी भेल? कोई सुनबो नहि ने करै छै। जे नहीं कोई सुन है, तू कह ना, की भेल हुआ? की बतैयो, तऽ तोर भाय भजाय मारि पीट के हमरा भगा देलक दुनू प्राणी के, तऽ जिंदगी भरि तू घर में नहि टपि सकै छै। जिंदगी भर घर में हाँ, टपि ते सकै छै? हम तोरा ओतऽ रहै लए। हमरा ओतऽ आइल ना? हाँ, की करी, आब कतऽ भटक के जीत। बुझहक आइ के माय, हमरा तऽ अपने देखै छी सब चीज के कमी छै घरमे, ना पैसा कौड़ी छै, ना सीधा पानी छै। हम अपने केना केना दिन गुजर कटै छै जे किछु पते नहि है, आ तोरा दुनू कोई के हम कतऽ से खेबो पियबो? आइ तू कही तऽ। माँ, दुइए गो रोटी दिए दुनू प्राणी के, काम धाम हम कऽ देबो तऽ तो हम जायब। हे भगवान, आब हम की करिए? माय कहै छै जे ओतै रहै ला दूगो रोटी हमरा दे दी, हम कतौ पर बैठ के खायब, आ हमरा घरमे तऽ कोई आइयो पाइ नहि। एहि मर्दाबा के कहै छी। तोरे हाथ लगा दे। हाँ ये कनका इन्हीं आता। की भेलै? इन्हीं आउ ना। बाबूजी, एक मिनट, आबै छथिन। आउ ना जल्दी। आबै छी। दाइ, की भेल? नहीं कोनो बात, कनका दोसर बात है हो बाबू। कहलियै अहाँके आँय? पहिले तऽ दू पेट रहलियै या तऽ नहियो कमाइ खटाइ छलियै या तऽ कोई बात नहि छलैया, जे गुड़ा खुर्दी रहै छलै तऽ दुनू प्राणी खा लै छलियै। आब तऽ चारि पेट भेलियै ने। आँय, आब तऽ अहाँ कमेबै खटेबै नहि तऽ फेर चारू पेटके केना पोसतै पलतै? आँय, से कहियौ हमरा। तऽ एहिमे कोन दिक्कत है? चारि पेट भेलियै तऽ अरे 2 दिन के तऽ मेहमान है, तेसरा दिन में चलि जेथिन। 2 दिन के मेहमान नहीं है बजर खसुआ। भैया भौजी माय बाबू के मार पीट के भगा देलकै ये। हाँ, आ माय बाबू ओतै रहतै, नहि जतै। बेटी हम छै तऽ एतऽ नहि रहतै, कतऽ रहतै? बेटा पुतोह तऽ भगा देलकै तऽ हमहूँ नहि रखबै? आँय, आ यहाँ कमेबै खटबै तबे ने कि घरमे रहबै 12 बजे दिन ले सुतल तऽ होत? मरबै आगे, केहन तोहर बाप होसार है। हमरा कहलक कि दुइये दिन में रहबै, तेसर दिन में चल जेबै, आ तू कहै छी कि हमर भाई भौजाई मारि पीट के भगा देलकै हमरा माय बाप के। बजर खसुआ हमरा बाबू के सार कभी बजर खसुआ नहीं तन? आँय, अपने भले पर पर गाड़ी। आँय, बजर खसुआ नहीं तन। ये मोगी, एमहर एमहर आ। कथी? तू कहै छी कि हमरा अंदर दिमाग नहीं है, हमरा अंदर दिमाग नहीं है कर, मगर तोरा अंदर दिमाग नहीं हो। आगे तोहर माय बाप एल हो तो किया नहीं एकर मौका के फायदा उठाल जाओ? मौका के फायदा उठैये? कथी के मौका के फायदा उठे? हमर माय बाप कोनो धन संपत्ति ले कले, सोना जेवरात ले के अलै जे मौका के फायदा उठैये? बैठ, मत बुद्धि कहेंगे, दिमाग अगर है नहीं हो, घुटने पर हो दिमाग। आगे सोना के खजाना नहीं लऽ के एले हैं, मगर सोना के पोटरी छो, पोटरी, खजाना के पोटरी हो तोहर माय बाप। अभी तक जितने तोहर माय बाप के जमीन जत्था जे हो, तोरे दुनू बूढ़ा बुढ़िया के नाम से हो गन। हाँ। हाँ। किया नहीं ओहि बुढ़वा बुढ़िया के अपना अंदर क के मुट्ठी में लऽ के आ जमीन पे अपन नाम करवा लिए दुनू प्राणी? बोजर खोसक नहीं तन, जमीन जथा त हमरा भाई भौजाई के है कि हमर है? आँ? हम करा ले ली जमीन जथा अपना भाई भौजाई ये के? मत बुद्धि, अभी तक तोरा भाई भौजाई के नाम पर नहीं चढ़लो हन, बुढ़बे बुढ़िया के नाम पर छै। बुढ़वा बुढ़िया के सेवा पानी करी, एते पर रखीन आ प्यार से पोल्हा के जते जमीन जता है अपना नाम में करवा ले दुनू प्राणी। हम नहीं उ सब करबे। आँ, जमीन जथा हमरा भाई भौजाई के, तारा भाई भौजाई के रहते, भाई भौजाई के नहीं देते। आँ, बेटा पुतहु उ नहीं भेले कि बेटी दामाद के दे? कत पर अहाँ सुनलिए या? ई 24 घंटा खाली उल्टा सोचैत रहतो। अपना कमाई खटाई में तो होय है ने, 2 दिन कमाई, 8 दिन बैठ के खाए है। आई बदर खसा हमरे ला। ये तोरा दिमाग नाम के चीज नहीं छो, मगर देखिए हम ई बुढ़वा बुढ़िया के साथ में आगे आगे करे छियै तऽ करे छियै की? हाथ पैर समेट लेब। समेट लेबै हाथ पैर? हँ। से किया? जेना एक जगह सुतै छलियै, से आब एक जगह तऽ सुतबै नहि। गे, केहन बात कहै छा बुढ़िया? आँय गे, नींद हैत हमरा राति के? तऽ की करबै, एलियै बेटी एतऽ तऽ की कहतै पाहुन सब? आँय, हम सुतब घरमे, अहाँ बथानी पर सुति रहब। बुझी, आँय गे, तू अभी घर में, हम बतानी पर अकेले रहबै? हम कखनो आबि जायब ने मिलै ले। तऽ अभी ना? हँ, मिलै ले आबि जायब ने। 12 बजे हेतौ तऽ 12 बजे आबि जाए। नहि तऽ 4 बजे भोरमे हम आबि जायब। 4 बजे भोरमे? हँ। अभी ना? हँ। देखी, तोहर मुँह नहि देखै छी रातिके तऽ हमरा नींद नहि होइत रहैया। तऽ हमरा होइ छै, तेँ ने हम मिलै लए जब से की है, इएह सब दुआरे ने। हँ, हम चाहै छी बुढ़ारी तक तोरासँ बहुते प्यार करी। हमरा तऽ अपने मोन होइत यऽ जेना घर पर सुतै छलहुँ तेना सुतल रहूँ एनिटे। बुझी। आब की करियै? ठीक छै, तू जे कहै छै तऽ आब हम अपन मोनके सम्हारि के रखबो, रखबो। पाहुन, पाहुन, आ पाहुन की? बाबूजी, कहलियनि कथी लए एतऽ बैठल छथिन? चलथिन ने घूमे टहले लए, खेती पथार दिखा दै छै, दै छियनि। अच्छा, चलू ने। आ चलू नहि ने। होतै तऽ चौके चौराहा उम्हरे उम्हरे से उम्हरे चलि जायब चाय पानी पिए लए। हँ। की? चलू, कोई बात नहीं। ठीक छै, जाउ ने। कहलियै। घुमि आउ ने। ये हँ। जाओ, दाइये साथे काम काज करते दाइ तऽ ओकरा हाथ बटा देबै। ठीक छै, जाइ छी। हम कनि आबै छी घूमने ठीक फिरने। छै, आउ। ये हाँ। कनि बाबूके घुमा दै छै चौक चौराहा। ठीक है, जाओ। अच्छा, चल। दाइ। हाँ माँ। हम जखन से एलियौ तखन से देखै छियौ, तोरा चुल्हिए लग बैसल छै। तू जो दोसर काम धाम कऽ लिहें, ताबे हम बना दै छियौ खाना। ठीक है, बना, हम कनका दूगो कपड़ा है आ से तोरा खींच और के। काम नहि देखै के छौ? आ कोई बात नहीं, बैठ पर सबको धो देन छौ, दाल उल में सीधा तो लगा देन छौ, बैठ। ठीक हम छै। आबै। आँच लगा दै छियौ ताबे। हाँ। बना दै छियै। बैस के की खेबै? काम केनहार आदमीके बैसल नीक लगतै? ताबे खानो बना दै छियै। जी बाबूजी। हाँ पाऊँ। गुड़ की ओरिजिनल है कि डुप्लीकेट? नहीं, से तो बढ़िया या। हाँ, पीथिन मगर गुड़ की पी के ना भुरकी नहीं दिखाथिन, है ना? लेकिन जे बात है, ई इतिहास में लिखा जेते, ससुर जमाय एक जगह बैस के गुड़ की दारू पिए। ई कोनो नया बात है कि? अरे, हमर दोस्त जे है मंगरुआ, वो कभी कभार अपना ससुर के साथ में पियत रहे है बैठ के। ओकर ससुर न हमरे सबके साथ में पसीखाना में गुड़ की पिए, तारी पिए। लेकिन जे बात या पाहुन, हाँ। अहाँके गाँवमे गुड़की लेकिन बड़ा ओरिजिनल दैया। हाँ, बहुत ओरिजिनल प्योर। बाबूजी पीथिन पीथिन। कहलिन बाबूजी हिनका से एगो काम हन। कोन काम पाहुन, कोन काम? देखथिन बुरा न मानथिन। ना। हाँ? बुरा कथी ला मानबै? आँय? अरे जमे बेटा दाखिल होइ छै तो वह समझथिन कि बेटे ही कह रहल हन, है ना, कि ई कहै छियन हिनका जे हम सेवा पानी करबन, है ना, तो हमरो सबके ना कुछ हक चाही। हक चाही? हाँ हाँ हाँ। कहू ना, गुलामी करे ला हम तैयार छी। आहा, अरे ई हमरा सबके गुलामी नहीं करथिन, हम हिनका के गुलामी करबन। बस एगो काज हन। कोन काज? ई जे है ना कागज, एहि कागज पे अंगूठा दऽ देथिन। ई कथी के कागज है पाहुन? बाबूजी ई जमीन के कागज हन। जमीन के? केकर? हाँ। जमीन के? हिनकरे जमीन के कागज हन। बुझियो उ तऽ हमरा गाँव में है ना। अरे हम निकलवा लेलियै ना फर्जी से। हाँ। हाँ। ताहि पर की करिए हम साइन कऽ? अंगूठा दऽ देथिन। हाँ। आ हिनकर जते जमीन जथा हन ना सब हमरा नामे कऽ देथिन। ई की बाजलो पाहुन, ई की बाजलो? हाँ? जा। हम किनो नहि दऽ सकै छी अपन जमीन जथा अहाँके। हाँ? देखथिन किनो बाबूजी। नहि दऽ सकै छी हिन अहाँ नाम से, हम कखनो नहि कऽ सकै छी अपन जमीन जथा। अरे अब बेटा पुतोह घर से निकाल देलखिन, हमरा पास एलखिन, हम सेवा पानी कर छियन, तऽ जमीन जथा केकरा बेटा पुतोह के देथिन कि हमरा सबके देथिन? है एते दिन से खर्चा उठेबन तऽ हमरा सबके ने देथिन? आ नहीं देथिन तऽ सुन लेथिन, की? हम बहुत खराब इंसान छियै। की? यहीं पे यही हंसुआ से हिनकर ना एकदम कलेजा में छेद कऽ देबन, छेद। देखो आ पाहुन। गुर्दा निकाल देबन सारा। हम अहाँके बाहर। ससुर लागब, ससुर लागब, अहाँ हमरा हंसुआ भोंकब? देखथिन बाबूजी, अगर हिनकर जान प्यारा हन ना तो सीधा सीधा अंगूठा दऽ देथिन कागज पे, नहीं तो टेटुआ दबा के हिनकर हेते पर प्राण छोड़ा देबन हम। किनो नहि दऽ सकै छी। नहीं। हम किनो ना। नहीं। अरे हटो हटो बाबू, हो मार देत, मार देत ई जमे हमर। हाय गे बुढ़िया, गे बुढ़िया, कहाँ चली गे बुढ़िया? गे गे उठ। की भेल? किया धड़फड़ायल? अपन झोरा ले, झोरा ले, निकाल तो। की बात छै जे झोरा लऽ के एते धड़फड़ायल छी? निकाल। जा जा बाबू, हो तो खा पीला ना। गई माई, गे माई, अभी एले माई तऽ कहल के एते रहबो, कतौ नहि जेबो। ई झोरो लऽ कऽ कतऽ गेलै? की भए गेलै से? छोड़बे नहीं सार ससुरबा के। कहाँ गेलो बाप के? बाप कहाँ गेलो? अरे अहाँ बाबू माई के कथी केलिए? अहाँ बाबू के साथे, बाबू तऽ भागि गेलै माई के लेके। भाग गेलो? हाँ। अरे सार कहीं के एक नंबर के गोरी के लगे छे। अहाँ की केलिए बाबू के साथे से पहले अहाँ हमरा बताओ। तोहर बाप एक नंबर के चालाक हो, एक नंबर के, सी नंबर के चालाक। ओहन चालाक आदमी तऽ कहियो जिंदगी में देखलिए। कहलिए ससुर जी हिनका हम सब सेवा पानी करै छियनि, बेटा पुतोह तऽ मारि पीट के भगा देलकन है ना, ताहि दुआरे की कहलियनि हिनकर जमीन हम सब हमरा सबके नाम कऽ देथिन। पट से बुढ़बा 9 2 11 तो सब गायब भऽ गेलो सीधा। भागतै नै, अपना कमाई खटाई नै में तऽ हेबे नै करे। भर गा के लोग काम काज करे, आ ई भरि दिन रहे सुतल कमर खेंडा ओढ़ के। आ हमर बाप माय एले 2 दिन ला रहेला तऽ ई बजर खसुआ की कलकै, एकटा उछल नै कलकै जे बुढ़बा के भगा देलकै। जमीन जथा अहाँके केना लिख देत, केना लिख देत जे जमीन जथा? बेटा पुतोह कतऽ रहतै? ओकर बेटा पुतोह रोड पर भीख मांगतै? आँय से देखत केते हमर बाप माय दुख छले आयल छले एतऽ पर जे बेटी हियाँ जाइ छी रह। एक तऽ बेटा पुतोह मारि पीट के भगा देलकै, आ एक हियाँ के ई मर्दाबा उछनल के कहारा माय बाप के भगा देलकै। हमर माय बाबू कतऽ गेलै नहि गेलै से नहि जानि। एगो बात पूछै छी, आय। हेल फुएल किया भगलियै? हहल फुहल एहि दुआरे भागल यौ। हाँ। तोरा पता छौ हमरा केना? जमे हमरा साथे की केलक से? की केलक? दारू पिया देलक। हाँ। आ दारू पियला के बाद की कहै, जते अहाँके जमीन जथा या सब हमरा नाम से कऽ दिअ। आ हम कहलियै नहि कऽ देब, तऽ कहलकै हँसुआ देखै छथिन, गोजारि के मारि देबै। बाप रौ बाप, एहन नहि हम बुझै छलहुँ नमहनमा के ई एहन काम हमरा कहल। की कहै छै, केहना समय आएलै, बेटियो जामे नहि भेलै, किया हो रामा, केकरा पकड़तै आइ काल्हि भरोसा हो राम? आइ काल्हि लोक केकरा पर भरोसा करतै, केकरा पर विश्वास करतै? जकरे पर विश्वास करतै, भरोसा करतै, उएह भरोसा तोड़ि के चलि जाइ छै। आब की उएह करबै? धोखा दै लगै छै। लेकिन एना नहि करबाक चाही। आब की करबै? घरसँ तऽ बेटो पुतोहु भगा देने हौ आ बेटियो जमाए तेहने भऽ गेलौ तऽ एना कर चल दुनू प्राणी सिमरिया उएह गंगा कातमे रहब कतनो के छेरमे बैस के खोपड़ी गाड़ि के रहब ओतहि मास करब आ बाढ़ि एतै तऽ ओतहि भसिया कऽ अपन चलि जायब तऽ की करब तऽ? चलि की- जायब। की करब तऽ की करब आ केकरा पर विश्वास करतै लोक देख लेलियै दर्शक बन्धु अपने सब केहन युग जमाना चलि एलै आँय अब कहियौ जे बेटा पुतोहु लए लोक मरै छै उएह बेटा पुतोहु जब एहि तरहके काज करय लगै आँय तऽ कतऽ जाके रहतै बुढ़बा बुढ़िया कतऽ जाके रहतै एगो बेटी पर आस रहै छै जमाए पर आस रहै छै आ तब जे ओहो बेटी जमाए एहि तरहके बात करय लगतै तब कतऽ जाके रहतै ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करब अरे माता पिताके कखनो तड़पायल नहि करियौ कखनो कनायल नहि करियौ ओकरा सेवा करियौ एना कखनो नहि करैके चाही जेनाकि हमरा घरमे सब करै छथि।